तऽ फुलचोभी जकाँ लगै छै बड़ी रे ए फुलचोभी ए। हाँ। एना। हमरा कहै छियै? केना किछु आबै छै रहू ने यहाँ के नहि तऽ दोसर के कहै छियै। यहाँ के नहि कहै छियै तऽ ककरा कहै छियै? हाँ। बाप रे बाप, कतऽ स्कूल गेल रहियै? हाँ। भए गेलै छुट्टी? भऽ गेलै। एते सबेरे? नहि, आइ काल्हि ने 6 बजे स्कूल जा। लेकिन बड़ा रुस्तम भए गेलियै ने। सब बात हमरा शेयर करै छलियै, कहै छलियै दुख सुख, लेकिन एहन खुशखबरी वाला बात नहि कहली। यहाँ कहे पापा क्या कहलाबलक बाबूजी दोसर मम्मी से अखनी तक हमरा कहलियै टोल पर लोग कहलकै, वएह टोल पर हमरा आइ हित भए गेलै यहाँ, लेकिन नहि कहलियै। यहाँके हम कोनो विरोध छलियै? कहाँ छुपा रस्तन छी हम? अहाँ भेटबे नहि केलियै तऽ नहि कहलहुँ अहाँके, बुझलियै? एहन बात नहि सोच। अहाँ दिन 2 दिनसँ भेटलियै जे अहाँके हम कहितियै। लेकिन एकटा गप जे हम बुझलियै, ओ की सचै छियै? कथी? जे यहाँ अपना बाबूजीके बेबस कए देलियै शादी करै पर, विवाह करै पर, से देखो हमरा ने। टोल पर लोग कहै छै कि जे फुलचोभी अपने करेलकै शादी, ओकर पापाके बाबूके मन नहि रहै करैके, लेकिन ई कहलकै कए एगो कए एगो बड प्रेस डाललकै बुढ़बाके तब कहै छै केलकै। ए राम खेलन, नहि बुझलियै बात। ई छलै कि जे आब पापा कहै छै 1 सालके बाद हमरा बियाह करि कऽ पठाइए देतै, हमहूँ दोसर घर चलि जेबै तऽ बाबूजी अकेले भऽ जेतै घरमे, तऽ पापाके के देतै खाना पका कऽ यहाँ खाइ लए? केहन बेवकूफ छियै से हमरा कहू तऽ। कथी? अपन भविष्यमे अपन पैरमे अपने कुड़हरि कथी लए मारै छी? देखू हमरा सत्यमे अपन हमरा ने अपन पापा से खुशी के बढ़ि कऽ कुछो हमरा दुनिया में नहीं सुझाय। पापा के, बाप के, दादा के कोई भी छै खुशी बढ़िया बात छै सोच, लेकिन यहाँ के तऽ ई बात सोचना छै ने, सत्यमे आ भगवान के नहि भेलै तऽ यहाँ के हैत? हम ओकरा अपन माय से ज्यादा मानै छी, बुझलियै? ओ हमर माय छियै, बुझलियै? अहाँ सतमाय नहि कहू, बुझलियै? हमरा लागी ठीक छै तऽ अहाँ लागी कथी खराबी यऽ? केहन बात करै छै? हम यहाँ के हित के, यहाँ के भलाई खातिर हमरा कहै एहन छी। हित या भलाई नहीं चाहिए, बुझलियै? हम बहुत तकलीफ या दुख काटने छी, बुझलियै राम खेलौन? हम अपन बाबू के आँखि में हम एक यहाँ के गोटे दुख बुझै छियै, यहाँ के दुख हम महसूस करै छियै। हमरा लए सब बात यहाँ कहै छियै, केहन दिन केहन राति केहन समस्या। यहाँ बड़ दुख काटलियै, कनिये टा मे जन्म देलकै देलकै, यहाँ के मम्मी खत्म भए गेलै ने। जते दुख तऽ ओ हेतै बात ओते हम काटि सोचै लेबै, छियै, बुझलियै? बुझै छियै। लेकिन हमर माय के बारे में एक शब्द अहाँ बजलियै तऽ हम नहि छोड़ब, बुझलियै ने? बचपने में हमर अपन माय मरि गेलै आ दोसर माय एलै तऽ अहाँ सब एहन टॉर्चर करै छी, हमरा ने बस तऽ बर्दाश्त नहि हेतै। कथी लए कानऽ लगलियै फेर कहू तऽ? कानू नहि ने, हमरा सामने मे आँखि से लोर एक बूंद नहि खसल, किया तऽ हमरा लोकके दुख नहि बर्दाश्त होइ छै। सुनू ने, कहै छी यहाँ 1 साल रहबै एक घरमे, तकर बाद ने शादी विवाह करतै। 1 सालमे की की परिणाम होइ छै? जे रहै छै ने जन्म देना, ओकरा दया रहै छै, ओकरा ममता रहै छै। आ चाहे कुछो हुआ, अगाड़ी के दिन में कुछो हुआ, हम सहे ला तैयार छी, लेकिन हम दोसर के मुंह से हम अपन फैमिली के बारे में ना एक शब्द नहीं सुने ला चाहे छी, बुझ गेलियै? लिअ लिअ, हे जे कहलियै ताहिके लागी गोर लागै छी, माफ कए दिअ हमरा। अहाँ हमर सबसे अच्छा दोस्त छी, दोस्ते तक रहो, ओहिसँ अगाड़ी हद नहीं पार करू अहाँ। तब ने हमरा जे फुरल, जे हमरा नीक लगलै रास्ता, से हम यहाँ कहलहुँ। नहि मानलै, ठीके छै, यहाँ जानू या यहाँके माय जानत, यहाँके बाप जानत, हम की करब? हम तऽ टोल पर गैर छियै ने, अपन नहि ने यहाँके छियै हम। यहाँ हमरा कहियो मानबे ने केलियै। आइ के बाद ने हम कहि देलियै, अहाँके चेतावनी दऽ देलियै, हमर माय के अगाड़ी ने एक उंगली उठेलियै अहाँ तऽ नीक वाला बात, ओ जो रिश्ता या दोस्ती के वो खत्म हम कऽ अच्छा लेब। लिअ लिअ, सुन सुन सुन। छोड़ू। अच्छा लिअ, को मम्मी अहाँके मानैए खूब बढ़िआँ जकाँ? मानै अपन छै। बेटी जोगा मानैए ने? मानै छै की। अरे हमहूँ चाहै छियै यहाँ खुश रहू, हम कहाँ कहै छियै यहाँ दुखितमे रहू। यहाँके खुशीमे हमर खुशी छै, से बात बुझै छियै? यहाँके खुशी, यहाँके गम तऽ हमर गम, यहाँके दुख तऽ हमर दुख, यहाँ खुश तऽ हम खुश। यहाँके ओहिमे खुशी छै तऽ हमरा कथीके दुख छै? यहाँ खुश रहू, कतहु रहू, एकदम बढ़िआँ छै। भगवानसँ कहै छियै, भगवान हमर फुलचोभी सब दिना खुशे रहए, एकटा साथी हमर बनेने छियै। सबसँ ज्यादा हम यहाँके चाहै छी। इसकुलो जाइ छियै, आइ हम नहि गेलियै ने, लेकिन इसकुलो जाइ छियै तऽ हम ककरो दिसन पलट पलै नजरि उठा कऽ ताकै छियै? सिर्फ यहाँसँ मतलब रहै छै, यहाँसँ बोल चाल बाजा भुकी नीक बेजा गपशप करै छियै ने। होते जाउ। लिअ, जाउ, हमरा लेट होइ छै। अंगनामे ककरो ने देखै छियै। सप्तरी वाली। हाँ। ओ दैया नहि आयल स्कूलसँ? कहाँ आयल छै? नहि एलै। नहि एलै? अहाँ। देखियौ दैया, जे छै हमरा बियाह करैके कोनो शौख नहि रहै। ई जे कहबै जे हम नहियो करितियै तैयो हेतियै। आ ओ फुलचोभिए जोर लगेलकै, नहि पापा कए लए, आ कहै ओकर सहिए रहै, कथी लए तऽ आब 1 सालके बादमे ओकरो विवाह शादी कए देबै। हाँ से तऽ है, आ माय माय रहै छै ने तऽ नीक से देख कऽ नीक से बियाह शादी हँ, करै। नीक से देखभाल कए कऽ बियाह शादी करै छै। एकटा बात कहू तऽ? हूँ। कथी कहने छलै, कते कते एक कहने रहियै जमीन छै? जमीन 5 बीघा। ए 5 बीघा? तऽ आ ई सब घर दुआर एना कैलियै तऽ? हँ तऽ घर दुआर तऽ घर दुआर सोचलियै जे आब कोइ जेनाकि लड़के देखै लए एतै, लड़का वाला लड़की के देखै लए, घर दुआर बनेबै तऽ ओ दुनिया के मांग चांग करतै ताहि दुआरे 25-30 लाख रुपया बैंक बैलेंस छै ककरा लग 25-30 लाख रखने छै हँ तऽ बैंक मे। ओहिसँ की कम छै 25-30 लाख आ वएह 5-7 लाख उ फुलचोरी के बियाह में खर्चा हेतै सएह ने सेहा हेतै आ बाद बाकी तऽ अपने जमीन रहतै हँ अपने जमीन रहतै आ तकर बाद ई घर के की देखै छियै झाड़बै एक ईटा एना के बाउंड्री देबै पूरा दुई ताला ठोकबै एके। हँ तब तब नीक रहत की आइयो हँ। एकटा बात कहू तऽ की कहै छै 25 लाख जे बैंक मे रखने छियै तऽ अहाँके था नहि यऽ बैंको से लोग हैक कर लै छै बैंक में से केना के हैक हेतै सब पैसा हमरा नाम से राखल छै तऽ ओहिमे से ये केना ना के सुनू लाए ने कथी कहै छी हम कथी कहै छी एकटा अकाउंट खोला के आधा हमर नाम पे आधा अहाँ अपन नाम पे पैसा राखि लियौ नेट द्वारा हैक कर लै छै अहाँ बात नहि बुझै छियै ए नेट द्वारा हैक हँ। करे के ने हमरो के जमाना में ई सब नहीं रहे नहि तऽ एना लेकिन छै ने आब देखू की की एगो नेट एकटा फेट फेसबुक की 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 चलै एना छै सुनू ने एकटा अकाउंट से जे हैक कर लेतै तऽ दोसर मे तऽ रहबे करतै ने हँ रहतै की हँ तऽ वएह चीज कहै छी हम तऽ ओहो कोनो भारी बात नहि हँ छै तऽ करि देब हमर खोलि ओहो देब अहाँके जे छै से आधा आधी आधा अहाँ नाम पर राखि देबै आधा हमरा नाम पर होतै आ आ ये ओहिमे कहली कि से फुलचुबी के बियाह में की कहै छै कते 7 लाख कहलियै 7 लाख हँ तऽ खर्चा पाँच की सात होतै लाख खर्चा भए जेतै ओते नहि होतै हम कहै छी 1-1.5 लाख में भए जेतै नहि हेतै एक डेढ़ लाख। करबै तऽ एकटा बेटी जे कने धनिक मनिक मने करबै जहिना अपना जे तहू रंग मने करबै आ बेटी कोनो हमर पढ़ल लिखल कम छै देखै सुनै मे हँ बेगर हँ छै सेहो बात तऽ छै ओकरा ओही नहि घर मने करबै नहि तऽ कहतै जे माय मरिए गेल आ बाप देखी दोसर कए लेलकै कतऽ जाके की नहि हम करै एहि खातिर कहलियै अपन फुलचोबी सुन्दर छै ने हँ, ताहि वएह खातिर दुआरे टा खर्च लागतै हँ ठीक एने सुनू ने कहू ने। हम कथी कहली गप चीज तऽ करिए लेलियै आ बौओ एतै ओकरो खाय लए कुछो बनबऽ पड़तै हम ई नहि चाहै छी कि से कोइ कहू कि से ओकर हम सौतेली माय छी हँ बुझलियै सबसँ मेन पॉइंट ई छै जे हमहूँ चारि गाममे कहबै का लोग छी हँ ताहि दुआरे से गाम समाज अड़ोसी पड़ोसी कोइ नहि कहै एक तऽ बियाह के लिए ओहिना लोग कहै छै जे फलना बियाह कयल के हँ। तऽ तबो नहि कोनो बात लेकिन ई चीज जाउ ने दिमाग मे तऽ कनि तर राखबै तरकारी लाबि दियौ ने जे कोइ हमरा बेटी के या हमरा बाँच लगे तेहन ढंग के नहि उहे होना चीज हमहूँ चाहै छी आ तरकारी नहि अभी लाबि दियौ ने तरकारी से हम जाइ चाहिए तऽ खाय लए दए देबै। ओकरा एक रति फीलिंग नहि होना चाही फुलचोबी के हेतै, हेतै। जे हमर ई सौतेली माय छै कहि के से। ओकरा तऽ एको रति फीलिंग नहि हँ, होतै अहाँ तऽ लिअ। चिन्ता नहि करू ने जाउ दे गे गेलही हाँ पापा ले तऽ जो अंगना में मम्मी छौ खाना ताना बनेने हेतौ तऽ खा लिअ देखी दे ई जे तोरा दिमाग में ई बात हेतौ जे हमर पापा बियाह कए लेलकै ओहि चीज से तू टेंशन से मुक्त रह हम अपना खुशी से तोहर बियाह कर हाँ रहलियौ उ तू खुशी से अपन काम कर एक रत एक रति एकटा बातो करू तऽ सहिए कह आ कथी लए कहतू हम नहीं नहीं कह कहतू नहीं कहै छै ओहन मानै लोगे छै ने छै गे हाँ, सुधा लोग छै। ने सुधा छै हाँ। से ले ले जो हम तरकारी लए कऽ आबै छी चौक पर हाँ, तऽ पापा। साँझ दिन कथी लए लेबो माछ की मांस पापा माछ ला लियौ हेतै हेतै माय कहै छलै जे हम काल्हि माछ खाइके मोन है ले ले जा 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 हेतै माय मम्मी गे मम्मी हम चलि एलियै खेली मम्मी हाँ हम खेली अरे बैग राखि दे तोर हाथ में बीमारी छौ न छा आँय पागल लड़की नहीं तन जेना लागै छै एकरा रखले न होइ छै कथी सोचै छी सोचै छी कथी आँय सोचै छी कथी राख ने अपना जाकऽ आ चुपचाप किताब कॉपी राख आ जते भाड़ा बर्तन छै सब मोज अंगना घर बाहर बुझली कानै छी गेलो कानै छी गेलो आँय? कान भी तू मुंह बंद कर ले मुंह बंद कर ले अथी कर छी रोड अथी कर दिया आँय? हम गल फर उतारि देलियो तऽ फेर कथी सौतीन के बेटी नहीं तन कथी बुझाइ छौ आँय? पढ़ै लए चल जाइ छी फटसिना घर नौकर राखने छी घरमे आँय? गलती भए काम करके केन जाइ छी घरसँ आब नहि काम करी खाना बना के काम करके कपड़ा धोए के सब जिए बुझलिए बुझलिए कि नहीं चल चल तो काम कर काल्हि से जे एकोटा काम पड़ल रहलो तऽ चरसा नहि नापि देलियै तऽ फेर कथी लए चिन्हना नहि छी तू हमरा आ ई मर्दबा कथी कहलकै 25 लाख आ 7 लाख रुपया बेटीके बियाहमे खर्च करतै एकोटा पैसा रहतै तब ने खर्च करतै बेटीके बियाहमे हमहूँ देखै छी भात खा लै छियै भातो नहि छै कुछो नहि छै से क्या मिल हमरा किसान भाग देलकै मुर्गी खेबै हाँ सुविधा से चीज खा लै छै हम स्कूल से आबै छै हमरा लग कुछो नहि छै बरमा छोड़े नहीं चला सटा छोड़ी बात क्या लगे हमरा लग मेरी नहीं देलकै बेटी जा फेंक ना सड़ा मुड़ी मुड़ी खा मुड़ी मार दो मुंह फुला दे ऐसे खा खा के खाली कोड़ी में डाल सब दिन का बेटी नहीं तन बाबू कहै छलै कि बड़ी नीक माय छै हैं आ देखियौ अंधुन चोटियाबै छै हे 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 देखी गो बाप गो बाप गो केना के हम कहै छलियै सपना भगवान हे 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 कथी लए मारै छै? सुहाय नहि छै तू खैर भर ने केहन गेलियो कोन सौती ने तऽ जन्मे के छोड़ देलको हमर कपार पर नाचै लए की भेलै ओ आंटी छी एकरा के तरफ से बेटी कोनो नहि गलती भेल छै तऽ हमही माफी हाय मांगै छी महासन कल छै कथी आंटी आंटी कहै छियै कथी लए माँ के साथ मे बोलो से मुँह लगबै तू छी तू हे छ कुलक्षणी जे जन्मते आदे माई के खा लेले चुप न उ बात सब नहि कहियौ ने आंटी लगतै जर जवान कथी भेलै लगतै ने हमरा यार तऽ खून खोलैयो मने जिंदे गाड़ि दै कहि देलियौ ठुनक नहि गलफरो दागि देबो छोड़ ने दियौ यार कथी लए लागल छियै यार? मुंह कान नहि चमका चुपचाप अपन जो पढ़ल जाइ छियै पढ़ि के इएह सब काम करियो जाउ ने आंटी गलफरो कथी दागि देबो कथी लए धिया पुता के मुँह छी के लगबै बेटी छियै नहि कथी लए? तन आब लिअ कहू तऽ अहाँके धिया पुता नहि हेतै हाय, कतौ चुपू, जेतै चुपू, हम नहि बाजू ते हमरा दिमाग नाचैए जाओ काम करो धिया पुता एकटा गलतीए कए देतै माफ नहि करबै अहाँ माय नहि छियै ओकर कहै छै बाप रे बड़ी सुन्दर हमर मम्मी छै बड़ी एकदम चल साइकिल लए ली साइकिल लए ली कथी बोलो से यहाँ माथा पैची करैत रहै छियै चल चलू कहै छी रास्तामे। सभी हाँ सुनो न, रुको ना कथी रुको ना तब जेबै रुकै छी कथी कहू ने कहलू की हम्म से स्कूलमे आइ यहाँ फटाक से प्रश्नके जवाब दए देलियै 5 नंबर जे प्रश्न केने रहै ए ई वाला हाँ ई वाला ई कतऽसँ यहाँ सीखने रही हम राति लेने छलियै राइते खून ए यहाँ तऽ बड़ी टैलेंट छै पढ़ैमे लेकिन मानऽ पड़त यहाँ जते प्रश्न करैया जे जे पूछैया एकोटामे नहि अतरै छी हमरा आ ना जे नहि होइ छै तऽ सरसँ तुरंत पुछियो लै छियै एकर की होइ छै केना हँ तऽ कथी पढ़े वाला छै अगला महीना परीक्षा आयल वाला छै तऽ पूछऽ पड़लै ने सुनू ने कहै छी हँ और यहाँ से एकटा बहुत जरूरी गप रहै हमरा प्लस नाइन ओहो ई छूटि गेल हमरा सुनू ने रुकू हम ई पहिले बना लै छियै एकटा सुरता पड़ि गेल नहि तऽ बिसरिए जैतियै ओ राखि ने दियौ घरमे बनायब ने गप अहाँ करू। बाजू ने तऽ हम करियो लै छियै घर जाइ छियै ने तऽ काम करऽ लगै छै टाइमे नहि मिलै छै बातचीत करिते रहबै तऽ हम कनि होमवर्को बना यहाँ लेबै कनियो टाइम नहि हमरा खातिर टाइम भेटैया अहाँ बाजू हम अहाँके हर बातके जवाब देब सुनू ने यहाँ से हम बहुत जरूरी गप करै लए चाहै छी पाँचमे सँ दुइ गेलै हँ तऽ तीन बचलै सुनू ने हे केना कहू यहाँ तऽ कोनो न लगल रहै कहू ने ए गो मिस्टेक भऽ गेल रहे सेट यार आइ जे सर देख लेती तऽ हमरा बड मारतियै आब सुधरि गेलै हँ ई हेतै सुनू हे यहाँ से हम बहुत यहाँके चाहै छी हम यहाँ हमर ये बहुत my गे सर हमरा 100 में 100 देना छै वाह हम तऽ देखबे नहि केलियै जल्दी जल्दी टिफिन बाजी में सुरते बिसरि गेलियै चटपटी खाय के चक्कर में ट्रायंगल ट्रायंगल के मतलब त्रिभुज फुलचोबी हाँ ओवन ओवन अरे के यार सुन न मतलब कमती में हमरो बात गोलो सुन न घेरा पढ़िया ने घर में पढ़िया राख हाँ ने बाजी ने बहे हम होमवर्को करै छियै कही ना तू सबसे बढ़िया हमरा की लागै छै तोहर हंसी खुशी जे रहै छै सर्कल ने, तू जे सर्कल हंसै छी ने है ने सुन ने हंसै छी ने तोरा एक खुशी देखै छियौ ने तऽ हमरा एते फीलिंग होइत रहै छै अ, चतुर्भुज चतुर्भुज के ए, इंग्लिश सुनू में ने कथी कहै है यार फुलचोबी हे, रुकू ना हम बिसरि गेलियै चतुर्भुज के मतलब कथी भेलै हाँ चतुर्भुजो के भऽ गेलै इंग्लिश में हाँ सुनू ने हमर बात नहि सुनबै हाँ कहू हम यहाँके खुशी देखै लए चाहै छी यहाँके देखै छी ने दुख तकलीफ हमरा नहि बर्दाश्त होइए बुझलियै यहाँके मम्मी यहाँके साथमे बहुत अत्याचार यहाँके माँ कए रहल छै हम देखै छी आइ मुरही फेंक देलक हमरा सामनेमे मारलक नहि मुरही में कथी भेल छलै से पता यऽ पिलुआ चलि गेल छलै ताहि लए कहलकै माँ नहि खो पिलुआ वाला खेबी तऽ मन खराब भए जेतौ हमरासँ नहि छपल हमहूँ मनुष्य छी। हमरासँ यहाँ अपना घरके बात जे झाँपै लए चाहै छियै से झाँपियौ नहि, हम बुझै हे छी। अहाँ हमरा अंगना घरमे नहि रहै छी जे हमरा अंगना आ घरके अहाँ रीति रिवाज बुझबै, बुझलियै? नहि रहै छियै फिलहाल, लेकिन कखनो तऽ जाइ छियै तऽ हम बुझि जाइ छियै ओहिसँ। अहाँ जे सोचै छियै ने ओहन कुछो नहि, ओकर ठेके उल्टा अहाँ सोचि रहल छी की? सुनू ने फुलचौभी, हम यहाँसँ बहुत प्रेम करै छी। कथी? यहाँसँ बहुत प्रेम करै। प्रेम करै छी अहाँ हमरासँ? देखू राम खेलन, अहाँके हम क्लास फ्रेंड छी, अहाँ बेस्ट फ्रेंड छी, हम ओतहि तक रह दियौ, बुझलियै? आ प्रेम या लव सबके चक्करमे हमरा अभी नहि पड़ैके हइ, हमरा अभी पढ़ैके हइ, बुझलियै? आ पढ़ि लेबै अबरी साल, पौरका साल हमर बियाह करि देतै बाबू, तऽ हमरा टाइम नहि रहतै पढ़ैके। तऽ अखनी जते पढ़ैके हइ से हम अखनिए पढ़बै। हम यहाँके नहि मना करब पढ़ैसँ, यहाँ अहाँ पढ़ू। गलत नहि सोचू डॉक्टर, हम एक बेर कहि देली ने अहाँ हमर साथी छियै तऽ साथी छियै, साथीके हदमे रहू, हद नहि पार करू। कमतीमे यहाँ खुशी तऽ रहबै, हमरा साथमे बहुत खुशी अहाँके राखब। हमरा नहि चाही खुशी। यहाँ जहियासँ जन्मलियै तहियासँ दुखेमे छी, हम बुझै छी के तऽ क्लास जब विधाता हमरा नसीब में दुखे लिख देने छै तो ककरो कहना से ककरो करला से हमर दुख कटि जेतै, नसीब बदलि जेतै? हाथ के रेखा जे भगवान लिख के देने छै ओ रेखा मिटा जेतै, से कहू तऽ अहाँ? यहाँ के रेखा के साथ में हम अपन रेखा जोड़े लए चाहै छी, यहाँ के तकदीर साथ में हम अपन तकदीर आ जोड़े लए जतऽ चाहै छी। हमर नसीब हेतै ने जाइके, जकरा हाथमे जकरा तकदीरमे, ओतऽ हम जेबे करबै, बुझलियै? अहाँ फोर्स बेकारमे हमरा नहि करू। जो भी हमर जज्बात हटो, हमरा के जाय दियौ, हटो, हमरा फोकटिया बात सुनैके नहि होइ छै, हटो। बस हम कहलियै नीक बात करतै, अहाँ तऽ आओर नहि ओकरा तकलीफ अहाँके नहि जते भाव या टाइम दै छी ने अहाँ तते माथा पर चढ़ल जाइ छी, तकै छी कि आदमीके बैसै लए दै छै ने तऽ टांग बिथारे लए खोजै है, से नहि करू अहाँ। बुझलियै, आइसँ हम नहि कुछो कहब, बुझलियै? करै छै या। चलि गेलै नाराज, लेकिन नहि रहतै नाराज, हमरासँ नाराज रहिए नहि सकै छै। किया तऽ एकटा कोइ छै ओकरा एहि गाम समाजमे हित, तऽ एकटा हमहूँ छी। अपन दुःख सुख सब हमरा लए शेयर करै छै, ओकर हर बात हम बुझै छी, हमरा महसूस छै हमरोसँ प्यार करै छै फुलचोभी, हमरा बड्ड चाहै छै। एते टाइम दोकानदारो सब से एकटा काम करै छै, बेर के हटिए लगै छै। कते टाइम लागि गेल यौ? धौ कि के एना मुरही तुरही छिटलकै यऽ? ओ खाइ छलै ने बौआ तऽ हाथसँ। ए नहि कोनो बात, फेर लाबि देलियै। ओ स्कूल भोर जाइमे ओकरा टाइम लागि जाइ छै ने नाश्ता पानीमे, बनल लाबि देलियै। तऽ आम आ मुरही दए देबै, भोरे खा लेतै। होतै। आ ई तरकारी लिअ। माछ नहि लेलियै बौआ? माछ के वएह कहने रहे माछ ले ले तबे लेलियै, देखियौ ने झोरो ओकरे मलाहे से लेलियै ओहो झोरा। ए होतै। हँ राखि दियौ। ई आम आ मुरही भोर के देबै सब दिन खाइ लए। केना के भोरे के जे छै से जाय पड़ै छै स्कूल। होतै। एलै ने बच्चा सब स्कूल से? नहि आयल छै, आब एतै छै। ए स्कूल कहाँ, ट्यूशन गेल छै तऽ। ट्यूशन गेल छै? हँ। हमरो आरके पढ़ल लिखल रहितियै तब ने कनि। ट्यूशन गेल छै। स्कूलमे की पढ़ै छै, ट्यूशनमे की पढ़ै छै। आब धिया पुताके पढ़ाबै छियै, नौकरी तऽ नहिए दिअ सकबै। भाग हेतै ओकर तऽ नौकरी लेतै, आ नहि भाग हेतै तऽ हम की करबै? पापा कोई नहीं। देख सुनि कऽ नहि चलै छी, आम जे कपारे मे गिरतियो बस ठोकचे भए और जेतै। खा ले छै अखनी। कहाँ से आम हैया पकड़े के भाई पकड़ा, आम गिरले। ट्यूशन गेल रहे? हाँ माँ। अंगने मे रहो अखनी। कोना तर्क माछ न नहलियो, कहलियो ने जाइ छै चौक पर, हटिए लगलै बड़ी बेर के, टाइम लागि गेल हमरा ओहिठिना। केना चलै छौ पढ़ाई लिखाई तऽ? ठीके चलै छौ। मास्टर के सर के सोनो के अथी पैसा देलो। तऽ पैसा मे कमी केना छियै? अथी कछु 3250 टका भेल छौ। हँ तऽ वएह 2 महीना के रहल हेतै, और तऽ पिछला दैये देने रहियै, 2 महीना के रहल हेतै। 4 महीना के कहलको। 4 महीना केना के बाकी भेल? आ बीच मे पैसा देने रहियै से कोन भेल? पैसा देने रह? हमरा तऽ थाहे नहि रहै छै कि कहिया दै ए छियै की हम तऽ करै 2 छियै। महीना के पैसा देने छल, ई 4 महीना के दिअ पड़तौ। ए तऽ ले ने, तऽ कहली ने जे हमर पापा 1 टका राखने छौ। कहलियै। एको टका नहि राखै छियै हम मास्टर के। मम्मी? मम्मी अंगने मे रहू। कोना गेलो माछ धोइ लए ने चलि गेलो, माछ लाबि देलियो, तोही कहली ने माछ ना यऽ। हाँ। हेती हेती माछ। कोन माछ छी पापा? कोन माछ तू खाइ छी, वएह माछ ओ लेने। छियै कॉमन? हँ हँ, वएह कोमल ललका खोलकैया ओ जे वाला। अंडा रहै छै। हँ हँ वएह। हाँ बहुते नीक लागै छै ओ माछ। हाँ। हम कॉपी आर राखल जाइ छियै। जो काम करबै। जो काम धंधा कए ले, खा ले। मुरही ने लियो भोर के, आम आ मुरही खा लिअ, जा लगिए स्कूल। तऽ आब तखनी खाना बनतो तब खेबी तब जेबी। मुरहिए मे आम धए दिअ, खा लिअ सैन बैठ के। कते दिन भए गेलै मालदा आम काटै छै, कुटुर कुटुर काटै। दुनिया के ढील तोरे फैर गेल छौ। पापा कुटुर कुटुर आ काटै। मम्मी के कहबी जे माँ के कहबी जे खोखरि देतौ, कखी लए के तेल तेल दए देतौ तऽ नहि हेतौ? कथी भेलै? ओते छोड़ी के ढील फड़ल छै तऽ जाउ ने, ओ हम अथी कए निकालि देबै दै तऽ नहि हेतै? निकालि दै छियै, जाउ। खोखरि देबै केश तेश बढ़िआँसँ। देखी तऽ नोचैत नोचैत आ कोन देखू दशा हम केलकै। छियै, हम करि देबै खून ने। बहि गेलै खून। आँय? खून भऽ गेल। ए फोन बहि गेलौ आँय। लिअ, हम कनि खेत दिसन देखै छियै आ ताबे जे छै से दया कनि खेली दिया गे। आँय? हेलो। भूख नहि छै। ले तऽ खा लिअ मुरही आ ओ दूध आ ओ आम खा लिअ। ए, हँ तऽ जाउ ने। लिअ। हँ, या ढील निकालि दै छी या। काम कहबो करल तऽ काम करबी? आँय, ढील काटै छौ ढील? आँय, जते खून पिए थो ढील तैसे बेसी हम पी देबो तोहर खून, बुझली? जा कहै नहि छौ ताबू तोर तू काम नहि करै छी, देह नहि हिलै छौ तोर, हिलै छौ? आँय, जो साड़ी राखल जो, दो दो जल्दी राख जो। हाँ, ओ राख दे। ओ साड़ी कहल जा राख, ओ साड़ी राखो दे कल पर छिट जो, कल पर निहलियो ओहिना राखल जो, धोक जो। देह नहि लिपैत रहै छै, देह नहि लिपैत रहै छै। कोढ़ी मोटे आ लेलकै क्या ने गेलियै, कते बाप अथी करै छै, खाली बापके ध्यान जे बेटिए पर। एकटा कपड़ा हमरो ने राखि दियौ, अपना नहि जे खींचल बहिरी कऽ। गे माय, गे माय, उंगरी के नोए उखड़ि गेल छै, केना के घिचबा? टांग से खींचबै, टांगो से खींचबै। एहने के खींचै छलै हमर माँ पहिले। गे गे, कथी कर रहल छी? हाथ में कथी भए गेल छौ? हाथ टूटि गेल छौ? टूटि गेल छौ हाथ? ना, उखड़ि गेल तऽ छै। टांग से कल खींचै छी तू हाथ से? नीक से प्रेम से खींचबी की ना? ना, उखड़ि गेल मम्मी। तू हमरा से मुंह लगबै छी? तू हमरा से मुंह लगबै छी? आँय, मुंह लगबै छी तू हमरा से? हँ सर यौ, नमस्कार सर। हँ ठीक छै सर, सब बढ़िआँ छै। ठीक है, बारे बड़ खुशी लागल सर यौ। इएह 5 गते बहुत बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ सर। हम जाइ छियै तुरंत, अखनी मैसेज करबै हम फुलचौबीके, ओकरे घर लग छियै हम। जाइ छियै, एकदा भेँट कए लेबै, कनिए दूरा छै। अच्छा लिअ सर, नमस्कार नमस्कार नमस्कार। या ना घोसार दै छियै, या घोसार दै छियै, या भेलो भेलो। रह तऽ हम वीडियो बना लै छी। नहि पतियाइत रहै छै रामचंद्र काका, नहि पतियाइ छै। घोसार दै छियै, ला, ला, घोसार दे। जो सौतीन के बेटी नहीं तन दिमाग खराब कर के राखि देलकै। कहिया हमरा या या न, या न, पिया दू छु पानि, घोटे घोटे पानि पिया दू छियै ने। ठुनिया नहीं तन काम चोर नहीं तऽ काम कर। कानै छल, कानै छल, आँय पागल बच्चा नहीं तन। कथी फेर फेर ठुनकै छी? मुँह बंद कर ले, मुँह बंद कर ले। काम करे लगे छै तऽ मन नहि लागै छै काम करे लए। सब माल जाल बिया उजारि के खा ले। या ले घोसार दै छियै। मोर राम खेलन रे, की कर छै ना? ए ए, की भेलै? कथी ले छोड़ी के मुड़ी गाड़ने छै? आँय? कथी ले अरे गाड़ने की छै? कहै छै, आँखि मे ने कीड़ा पड़ि गेल छलै तऽ ओहिमे बाल्टी ए मे। हँ के तक है? हँ। आँख में कीड़ा गिर गेल? हँ। हँ। ले निकल ल। हँ, निकलि गेलै। कहाँ? निकलि अरे गेलै। तोरी के देखी देखी देखी, कोई मरो दिया के कोई एहि मरो। आँखि, एहि आँखि मे पड़ि गेल छै। ए आँख मरो है? हँ। देखी, लाल भए गेल छोड़ी के आँख, पानि जेना पीली गे। कते कला से आँखो में ओना तो धाती दे। काका हो। नहि तऽ हम कहलियै निकलि जेतै काका चटके। आहा, एना हे याबन भगवान। कहै छियै। बहे एकटा बात मानऽ पड़तौ। यौ, अहाँ कहले पीछा पीछा कर। माय जे छै ने। अरे तू हमरा सुन ना, स्कूल रे जायके रामफलन। टाइम छलै तऽ एलियै एकरा रामफलन। लसन करै लए। तू एकटा बात अंदाज करै छी, एहि चारि टोल में लोग कहलकै रामचंद्र तऽ बियाह कए लेलकै, रामचंद्र बियाह कए लेलकै। हँ, कहलकै बूढ़ मे भैंस गेलै, भैंस भैंस गेलै। गेलै। हँ। लेकिन कब माय बेटी के नहि तते बड्ड प्रेम मानै छै, बड्ड मानै छै। नहि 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 काका, मानऽ पड़तौ ताहिमे तोरा। छै ने, ओहिमे छै कमी। लेकिन काका, एकटा गप छै। की छै? तोहर हँ आ काकी के प्रशंसा अछि सौंसे बस्ती मे होइ छै। केना नहि हेतै रे, बेटिए के बात पर हम ओहो केलियै ने तऽ कतऽ नहि तऽ हम दुख झेल लेतियै। नीक खातिर नहि हो काका, एकरा जे तू बुझै छ। जे बेटी के जाहिमे खुशी ओहिमे बापो माय के से तऽ बुझै छियै, बाप माय बेटी बेटा सब खुश जे तऽ सब खुश हेतै ने सेहा। लेकिन ओ खुशी नहि छ। तोहर घरवाली जे छ ऊपर से देखे मे, ओहन भीतर से नहि छ। कते अत्याचार करै छ ओकरा कथी पर। बतै छियै? जे मन होइए से नहि बाजू से कहि देली ठीके कहै छै बाप रे राम यहाँ तऽ बड़ी प्रेम करै छियै माया करै अड़ोसी छियै पड़ोसी के जलन होइ छै हँ, बुझल छै कि होइ एकरा छै। जलन होइ छै हँ काका हमर बात नहि बुझतह ताहि दुआरे हम कहलियै मुँह से कतबो कहबै नहि, अपन बेटिया से पूछू तऽ समझाही होइ छै सिपाही देखी हम आइ ए तक फुलकबी शुद्ध शुद्ध बात कहू डर सही नहि कह सकतो हम राखना चाहे देखिए ना कभी झूठ कहै छै राम खेलन कथी रखने छै चुपचाप चल हैया जा मोबाइल में तू हम कहै छी छै आगे के मोबाइल में। चुपचाप चल जा। मोबाइल में देखी ना हम तू कहै छी ना आगे तऽ चल जा। मोबाइल में की देख कतऽ जेबै एतऽ से हम निकलू। दिमाग खराब यऽ यहाँ का देखै देखैत यहाँ का हमरा बर्दाश्त से फाइल भए गेल कथी बर्दाश्त ए, भऽ गेल यौ? हमर धिया पुता छै की बोलत है तोहर धिया पुता छै गाम समाज के छियै तऽ हमर कोइ नहि छियै से कोन तू हमरा नहि, लगे कथी कहलियै कुछो नहि कहलियै कुछो कहलियै कहाँ कहै छै खुद हमर बेटी छै से कहबै कि तू देखी राम कलन बीच में लड़ाई लगबै वाला कोशिश नहि कर। लड़ाई घर के लगबै। फोड़बै वाला काम नहि कर हैया ले आ चुपचाप चल जा अरे अपना तू सब देख, कहि देली। कहबी ओ एना कथी एना। देखतै मोबाइल एना ओना हैया देखी एना फुस फास वाला गप हे कथी देखबै छी अहाँ हैया देखी काका देखी तू कहबी कहियो पतिया है देखी कोन दशा हे देखी देखी मारि देलकै। मार देलको कि मोर के जियल छौ ई मारि देलकै देखी देखी ई तोरा नहि कहै छै कहै छै यौ, हमर ई बाप झूठ फूस के छियै ओहिने कहै छै ई। ई झूठ फूस के छियै ए, ई झूठ फूस के छियै एकरा ई बदला तोहर सकबी छी ई तोहर छी हां से पूछी हँ, हम आ ई छी हमर बेटी बबी नहीं आबो बजियो ना ई झूठ चले राख गे तोरा आते दिन से नहीं मारबो तोरा डर से तोरा नहि आते कहै दिन से छौ। तू केन हमरा कहि दे हैं बाद ने तू केन कहि दे बाद ने तू बाद ने कहैत रहियै कहबै तऽ हमही बियाह करा देने छियनि पप्पाके तऽ दुःख लगतै पप्पाके ताहि लए नहि कहैत रहियै तोर खुशी खातिर ई अपना भीतर में राखने रहे आब लिए कहू तऽ अहाँ कथी करबै एहिठिना रहि कऽ एना एना जे करैत रहियै हमरा परोछ कहू कहू में नहि होइ छै कहू कहू तू कहै से पहिने दैत रहो गे ओहि दिना मुरही खाइ छलै मुरही नहि खा देलकै हम एलियै टीशन टीशन रहै मुरही। मारै छलै बहुत दिना अहाँ की करबै अहाँ एकटा करबै कि चलू चल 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 जल्दी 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 निकल निकल ना छोड़ कथी लए कलेजा कट निकल कथी लए कलेजा कट कथी लए पड़बै कथी लए पड़बै निकल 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 नहि हमरा एहन घरवाली नहि छै चल छोड़ दही एते दुख सहियो के तब तू छोड़ दही नहि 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 छोड़बै हटा ने केहन चंडाल छौ भीतरी ए भीतरी केहन चंडाल छौ केहन चंडाल छौ कर दिया आबै छौ की बाबा छोड़ देना गलती मारि सब दहु बताबै सुता छै देबै। बाबा छोड़ देना जाहिमे तोहर खुशी रहतै ताहिमे ओकरो खुशी रहतै ए तोहर खुशी ओते नहि दुख छै। देलही लेकिन तोहर हमरा बेटी नहि ओ तऽ चाहिए नहिए छियौ घरवाली। लेकिन तोरा खातिर कते सोचै छौ छै नहीं करती माफी नहीं मांगू अहाँ बुझलियै नहि चाहिए हमरा एहन घरवाली पापा नहीं कहलियो तऽ नहि करबै वही आइ दिन के बाद सब संपत्ति तोहरा नाम लिख देबो तऽ तू कर कर ई बात तू केना एहिमे बुझली सुनू नाक जे मन लागत केना तू संपत्ति बुझली? के कर देब लेकिन हमरा नहीं भगाओ आँय ओहो एकटा औरत छै इहो एकटा औरत हेतै लेकिन तकरा अहाँ की दिल हम पर बुझलियै कि राखलियै से अपन बेटी के सब धन संपत्ति दए के पठा देतै से हमर दिमाग केना में के अहाँ कहलियै जे हमरा आधा पैसा नाम कए देत हम एको दे कहलू नहि करू जहिया से क्या के लाभली एकरा तहिया से अधो दशा छौ ओकर से तऽ नहि छै ई डर से बेचारी कहै नहि छै हमरा हँ एना नहि एना कर दू ना हम ओकरा से माफी मांग ओकरा ल रहबी ओकरा ल रह गे बेटी केना के रहबी से माँ हम माफ की कर करू दे आब नहीं, ना हटा एकरा दैया हटा ना एकरा दैया आबै छै हटा लाल हटा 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 ना नाम दल के वो माय मर गेलै माय के खोए ले नहीं चाहे छी हम अपना आप से दूर होए ले नहीं दे चाहे छी ए माय के दूर नहि करबी आ दुख सहबी नहीं से कुछो ने दुख नहीं छै हम सही लेबै दुख सहबी आब जे एना करबै ने तऽ अहाँ की कहै छै हमरा भगा देब आइ दिन से आइ दिन एक बार माफ कए देलियो जाइ छौ हम दोहरा के स्कूल नहि ले माफ आइ नहि करबो। जो तू आ तोरा बड मारलक एकरा एक बेर माफ कए देलियो दोहरा के नहि माफ करबो से बात कथी लए रे रे करै छी? नमस्कार अहाँ सब ई वीडियो देखलियै जे जेना सौतेली माय आबै छै तऽ दशा करै छै आब अहाँ ई ई चीज नहि कहि सकै छी कि सब सौतेली माय केना हेतै अहाँ सब देखू ई वीडियोके अन्यथा अहाँ सब नहि लेब एकटा मनोरंजनके लेल बनेने छी आ की कहै छै अहाँ सब ई वीडियो देख कऽ समझि लेबै ताहि खातिर हमरा बुते तऽ गलती भेल छै हम अपन बेटीके की कहै छै अथी करलियै दुख देलियै तऽ उएह चीज कहै छी हम जेना दुख देलियै अपन बेटीके अहाँ सब दुख नहि देब कोई नहि देबै नमस्कार हम राम खेलन सम्पूर्ण टीम सबसँ हम माफी मांगै छी अपने सबसँ जे ई वीडियो हमसब मात्रे मनोरंजन खातिर मात्रे बनेलियै अपने सब देखू मनोरंजन लिअ आ ओहिसँ ऊपर नहि सोचियौ गाम समाजमे सब अपने छियै सब पढ़ैए छियै कोइ सत माय आ सत बेटा कोइ आसमे रहै छै जुड़ल की ककरो आस नहि तोड़ियौ आ माय कोइ होइ छै ने तऽ माय माइए होइ छै बुझलियै कि ना अहाँ नहि अपन मायके सौतेली मायके दुख देब अहाँ अपन फर्ज अदा करब धन्यवाद नमस्कार नमस्कार हम राम खेलान जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ला नहीं मिलते ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।